चल रे छोरा हमर जमीन एतऽ छै घुसका नहि सकै छी घुसका ले तऽ बुझि जाई आइ हो तू परसू जन्मला से एते होशियार छ आ हम काल्हि जन्मले से बड़ बुड़बक नै तू नकार अलुआ उखाड़ के फेकला ह रे छोरा मुंह समार के बात हम बुड़बा नहीं तो दूर भगले रे कह दै छै मुंह समार के बाज ले अगर गलती से हमर मुंह घसकल त बुझ जा एके कोदार में पार क देबा रे सर हमरा तू कोदार लके छकर दी हमरा देह में खून नहीं पानि रे तो एहन के छोरा के गान में हाथ को उठा के पटक देबे रे बाप रे अच्छा फरिया ले हां सर फरिया ले आइ हो तोरा की बुझाय छ बूढ़ देख के छोने तोरा बड़ होशियार के कथिला लड़ै छी तू सब ई साल में गाल पर आसा ए रुक नहीं बुढ़वा काका ए रुक ए रुक ना ए रुक ए रुक ए तू दुनू बता भ गेल छ अपने में किया कोने मरै छ अमीन कहिया के हेतै अमीन के बजावा बउआ तू ठीके कहै छ तोरा पास अमीन छ त अमीन के लावा हमरा से दुनू भाई के फरिया दे ओ बुढ़वा काका की बात करे छ तू अमीन त हमरा जेबीए में छै हमर मतलब अभी फोन करबै त तुरंते हेतै हां ठीक है भैया अभी फोन कर कनी जल्दी हेतै ठीके छै बउआ अभी तुरंते फोन लगाबै छियै हां बाजा बउआ के छ हम बाजै छी अमीन साहब तू बाजै छ अमीन तो हम के छियै अमीन साहब हम छी झिंगुर अच्छा झिंगुर बाजा बाजा की बात छ कहलहुँ एगो जमीन नापै के छलै ठीक छै झिंगुर हम तुरंत एलहुँ ठीक छै हेतै आओ सतघारा सीमा पीपर गाछ लग आउ 3000 रुपया हम कहि देने छियै एहिमे 500 रुपया हमरा कमीशन चाही ठीक छै मिल जेतौ तैला चिंता नहि कर तू ठीक छै अमीन साहब जल्दी आओ अमीन साहब कहै छलो 3500 रुपया हम 3000 में फाइनल कऽ देलियै बउआ हमरा तोरा पर विश्वास है जल्दी करो 1 hour later हाला बाए गो बेजो।